इंटरनेशनल छुटौ करा के उ लोक सेवा तैयारी कक्षा खोलना छै। हाँ। ओतऽ पढ़ै लए तऽ जाइ लए पड़तौ। जाइ लए पड़तौ। हाँ, चल चल, देखै छी की की पढ़बै छै ओतऽ। ओहो, प्रणाम काका। प्रणाम। प्रणाम हो काका। तऽ की हमरा सबके पढ़ेबो कि नहि? सुनलियै क्लास खोलना छै। रौ, हम तऽ दुनिया के शिक्षा दै छियै। अरे तो लोक सब आयोग तैयारी करा दै छियै। हमर कोचिंग सेंटर में सब पढ़ि के विद्यार्थी गेला अखन महाराष्ट्र के पद में छै। या महाराष्ट्र इंडिया में पड़ै छै, नेपाल में कतऽ छै रौ महाराष्ट्र? बा, तू नहि बुझल छ अखन। नहीं, मास्टर तो हम की तू अब जतबी मास्टर पूछै तऽ तोहार छ, लेकिन सुन। लोक सेवा के तैयारी केना के करबो उ कह ना। सुन सुन, कोनो कनि हमरो बात। हाँ, कह। जतबे बुझै छी ततबे बोल। अरे तो हाँ, ओतबे। ओहिसँ फाजिल जे बोलली, अखने तोरा हम गेट आउट कर देबो। अरे तो ओते पाबो। कोन काम से आयल छी से बोल। कहलिए तऽ कक्षा खुलल, उ चासल जे बच्चा तऽ इहो सब देखलक, कहलकै चल जाइ छी छुतारू काका ला। हाँ, तऽ ठीक छै, बोल तऽ। तऽ पढ़ेबो कि नहि? कहिया से पढ़ेबो, की करबो, वहाँ पूछे ले एलियै। तोरा क्लास तऽ हमर परसुए से चालू छै। आज तो ये तऽ 2 दिन के छूटि गेलै। लेकिन तोरा आरके समये पे एली। समय पर। हाँ। तऽ मैनेज भए जेतौ। मैनेज भए जेतै, ओ तऽ जानै छी ने। ओ तऽ जे कोइ नहि करै छै कमाल, से करै छै इंटरनेशनल सुधारू काका। वाह वाह! वएह खातिर मचा देने छै पूरा ऑल नेपाल में धमाल। बुझै छी कि नहि? एतऽ अगर तोरो के आयल लोक सेवा अगर तैयारी करि के चलि गेली, तऽ तू पूरा ऑल नेपाल में कतौ नहि फैलेबी। बुझै छी हम कम टैलेंट आँय? बहुत टैलेंट। तोरा आरके था भेल। ए, था छै कि बहुत टैलेंट, हाँ। बोर्ड लिखले छै। तऽ सुन, आब तोरा आरके हमे तऽ हमरा सबके कते चाही पढ़ल लिखल? आँय, एहिमे बेसी पढ़ल लिखल हमरा नहि सब तऽ चाही। भरि दुपहर मात्रे पढ़ने छी सुन स्कूल। ना। हाँ। भरि दुपहर ई पढ़ने छी कते ने? पढ़ने छी? हमरा एके दोपहर आइ पर। तो ई एके दुपहर आ तू? एबे तऽ। हम आधे दोपहर। आधे दुपहर। हाँ, तऽ केना के हेतै? लोक सेवा से पढ़ि लेबै रह। अपना रह, सँ। रह। तोहर कोना नहि हेतौ। आ तोरा आरके जाते वाला एकटा उपाय छै हमरा। हाँ, कह ना। हम पूछै छियौ, जे प्रश्न ओतबी जवाब दिह। अच्छा। ओहिसँ ओतबी जे बेसी जवाब देली, हाँ तऽ हम एतऽ से चलि जेबै। अच्छा, ठीक छै। तोरा ओतबी कते रहियै, हम हाँ, चलि जेबै। अच्छा, ठीक। बुझली? हाँ। ले, प्रश्न सुन आब विस्तार से। नंबर 1, क्वेश्चन नंबर 1। हाँ। हमरा की ओकरा एकरा? तोरा कहै छियौ, एक नंबर। हमरे एक नंबर। एक नंबर, बुझै छी हम ने? लास्टे में चलि जाइ हे! छी। एकरा एक नंबर। हम मूर्ख आदमी। हमरा बैठ ने। कनि मनि आबै छै। बैठ ने तऽ। चलै ठीक। जतबी कहै छियौ ततबी की देबी जो। नहि नहि नहि, पढ़। हमे सब तऽ लास्टे में छै ना। ए, चुप ने तू, तोरा पूछै छियौ। कहलियै बोल दै छी। पढ़ल लिखल 22.5 आबै छै तऽ। कहलियै तऽ भरि दुपहर पढ़ना छै, तऽ आब सुन कते ना। कहब? हाँ। जतबी पूछै छियौ ततबी कर। अच्छा। नेपाल के राष्ट्रीय चरा कोन छियै? राष्ट्रीय चरा? हाँ। तऽ एकटा उड़ैत रहै छै ओना, कथी कहै छै अपन घर दिस, ओ मैना। मैना के कहै छै। मैना छियै? आ कोन छै? चिन्है छी? वहाँ तऽ पढ़ने रहियै हम। आ तू फाइल भए गेली, तू बैठ। हे। ले, हम चुपे रहै छी। ए, दुपहर पढ़ेलियै आ भरि साँझ खेललियै, से करै लिए आबै छै। ए, हाँ। ई लागै छै हमरा ओवर टैलेंट विद्यार्थी जकाँ। ई कहि सकै छै ने? स्मार्ट लागै छै। एकर दिमाग के लकीर कहि रहल छै हमरा। हैंडसम छै ने। ए, तू चुपचाप रह ने। अच्छा। हैंडसम छै। पढ़ै लिखै लए कहैत रहै तऽ जाइत रहै ओना माछ मारै लए। अखन हैंडसम हैंडसम करै छै। देखै तऽ तू। नहि कहब, हम नहि सकब, इएह सब छै। तऽ चुपचाप रह। हाँ, तोरा चुपे पुछलियौ चाप ने। आब चुपे चाप। ले। वाह। हाँ। तोरा जतबी पूछै छियौ ततबी जवाब दियौ, ओहिसँ बेसी नहि जवाब दियौ। ठीक छै। बुझली? बेसी दए दे। ले, तू कही तऽ रावण के के मारने रे? रावण का? हाँ। रावण के के मारना रे? रावण के मारना रे वएह मेघ में जे उड़ैत रहे ने काका, ओकरे मारना। गप्पा। कोन पगलहा विद्यार्थी सब हमरा सेंटर में चलि एलै तऽ हमर नामो बुरा छै। छै हमर इंटरनेशनल विद्यार्थी चुप ना। छियै, इंटरनेशनल। तोरा कहै छै चुप ना। नहि, हम चुपे ए। रहै छी। नीक रहन क्वेश्चन, जवाब देलियै ने सही? प्रश्न पूछै छियौ कोनो या आंसर दै छी कोनो। हमरा सब लोक सेवा पढ़ना छियै सुन कनि तऽ, मनि। सुन। हाँ। तोरा जे देतो अगाड़ी में भात, दालि, तरकारी, छह तरकारी, नौ अचार, आ कतौ बाउ रे मुंह बंद करके नाक दऽ कऽ खा सकबी? खा सकबै ने। खा लेबी? हाँ तऽ। आ गौ बाप तो आगे चार लेबै। ई सब तऽ हमरा पागल बना देतै रे। तऽ ओकरा नहि ए, चुप। पुछबै, तू ओकरा नहि पुछबै। तू फाइल भए गेली। ई कनि हमरा लागै छै लफुआ की नहि रो। ए, चुपली, तोरा कहै छियौ। हम चुपे रहै छी। तू बोल, बोल तऽ बाउ रे। अखन कोइ सीखै छी? धरती पर। गौ बाप रे। कहै छी रहियै तखने हमरा शंका बुझाइ छै कि ई सब पढ़ा लिखा किए पढ़ै लए नहि तऽ हमर दिमाग काटि गेल। बचा ले। ए, चुप ना रे। ए, इहो चलि गेल रे। तोरा फेर हम मौका दै छियौ एबरी। एवरी जे नहि कहि सकली तऽ कान पकड़ के बुझली। हाँ। इएह रास्ता छियै, भगा ई देबै। रास्ता नहि ए, छै, ई रास्ता आयल रहियै, ध्यान ओ दए रास्ता कऽ केना कहै छै? ध्यान दए कऽ सुन। हाँ। कोन स्कूल में पढ़ने छी? कोन स्कूल में? हाँ। ओ कहै छै ने कथी छुतरू लाल के स्कूल। बाबू। तू इंटरनेशनल वाला, ओ इंटरनेशनल छुतरू लाल। ए, हाँ, हमर मीता के स्कूल में। हाँ, ए, ओकरे स्कूल तऽ में। उएह पठाल को तोरो। हाँ। ले अब मीता के नाम से तोरा एक दर चांस। अच्छा ल, एक दर। नहीं तो तोरा सीधे अखन हम गेट आउट कर देतियै। ठीक है। ले सुन आब। हाँ। एप्पल माने की? एप्पल माने हाँ। छोटका की बड़का? रौ, तोरा हम जतबी पूछै छियौ ततबी कर, ओवर स्मार्ट बने नहीं, कोशिश नहि छोटका कर। एप्पल की बड़का एप्पल कहब तब ना, ओहिना कहि देबो। ए, एप्पल ककरा कहै छै नहि तू बुझै फेर छी? तोर बुझऽ लागबो तऽ। रौ, हमरा जते थाह छै तोरा थाह सुन। छै। हमरे स्कूल में आबि कऽ हमरे तू सिखाबै छी? नहीं, सिखबै नहि छै, तू कहब तब ने छोटका एप्पल की बड़का एप्पल। रौ, बुझि गेलियै, तोरा संग नहि होय बला। तो नहीं है। तू चल निकल तऽ। नहीं, हम नहीं निकलबै। एकरा निकलऽ ले। तब बेटा निकलबै। तऽ चुपचाप रह ने। हाँ, चल, हम चुपे चाप। ए, तोरो लास्ट चांस बुझली, अंतिम चांस। एहि दुइटा मे से अगर जे एकटा प्रश्नक जवाब दए देली, ओ हमर स्कूल में भर्ती भए जेबी, एहि सेंटर में तोरो के नाम लिख देबो। ले आबरी अगर हमे नहि दए कहि देबो। सकली तऽ तोरो के तीनू गोरा चलि जेबो। आबरी हमे दए देबो। ले सुन, 1 किलो दूध में क्या किलो पानि देतै? 1 किलो दूध में क्या? ठगे ले सिखबै छै। ए, चुप ठगे ले सिखबै रौ, छै। तोरा कहै छियौ चुप न। नहीं, ई चुप ली तू। हाँ, ले चुप रही। ए, तोरा पूछै छियौ ने, तू कही ने। 1 किलो दूध में 1 किलो पानी। Very good. Very good. अरे वाह, ताली बजा, ताली बजा, ताली बजा। ई विद्यार्थी छै कुछ करे वाला। तब तऽ किछु हीरो लागै चुप। छै। आब आखिरी प्रश्न तोरा से पूछै छियौ। ई कहि देली तऽ बुझी तू हमर ई सेंटर के एक नंबर विद्यार्थी तू हेबी। क्या नंबर? एक नंबर। एक नंबर, हाँ। आब तोरा हम पूछै छियौ, गाड़ी कोइ पे देना चली? रोड देना। रोड देना, गुड। देखी, ए, कहैत रहियो तोरा। रोड में ई तऽ कहि सकै छै। ए, रोड में तऽ खैदा छै, तऽ केना के चलतै तू गाड़ी? तऽ महामूर्ख छी रे। केना के मुँह के? मूर्ख बच्चा छी। हम्म। देखै छी, तेज, ओवर स्मार्ट, एकरा कहै छै टैलेंट। हमरा सब दिसन तऽ खेते दऽ के गाड़ी चलै छै। इंटरनेशनल सुतारू का टैलेंटो। इंटरनेशनल में कतऽ चलै छै, कतऽ सुन, चलै छै? सुन। हाँ। टैलेंटो का टैलेंट, महा टैलेंट। ओ आ तऽ छै। तेकरा सेंटर में आई एकटा टैलेंट विद्यार्थी पकड़ा ले, आब ई कुछ कर सकै छै। तू जहाँ कहो वहाँ कहतै। वएह कहतै। हाँ। आब ई पास भए गेलो, आब यस एकरा सर, नो सर, वेरी तू एतऽ गुड बैठ कऽ सर। बोल। ए, तो ई वाला हमरा सबके नहि लेबह? आब देखी ने, ओ कहलको तऽ तोरो चांस मिलतो आ नहि कहतो तऽ बाबू सीधे ए, रास्ता। काका, ओना नहि करियह, गाम सीधे ठाम के रास्ता। छियह। सुन, सुन। नहि। ले तू बोल तऽ बरे। हाँ, तो घोड़ा कए गो बच्चा दिए छै? घोड़ा। घोड़ा बच्चे ने बियाबै छै। वेरी गुड, कहलियो ने ई कहि सकैत रहे कुछ। या घोड़ी तऽ बियाह होइ छै ने। रौ, चुपली तू। हमरा पुछलियो या तखन से पूछैत रहियो तऽ कहि दिही सर नहि छै। नहि, तब कहै छै ई आ केना कहै ई बुझलक केना के आंसर चुप, देलकै? कहावत छै ने। हाँ, कहू ने। सुन, कहै छै हाँ। लिखै लए आबैया सर यौ? तब आबै छै ने। नहि, मिटाबै तऽ दुनू हाथ सएह ए। पैर तू छी, ओना माछी अकरो आ टांग पकड़ि कऽ धकरो सएह अरे पैर तोरी तू। के। ई केना कहि देलकै थाह छै आंसर? हँ। थाह छ? हँ, कही ने केना। केना के? ओकरा हम बुझै छियै ने। घोड़ा, घोड़ा तऽ जानै छै ने। ले ले ले, चुप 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 रे, वहाँ तऽ बैठ ले तू। अखने बैठ जेबा? हँ, बैठ। तऽ हमरा नहि लेबह तू? बैठ, बैठ, जल्दी बैठ। नहि लेबह? ले आप जो। नहि, हम नहि जेबै, हम एतऽ एडमिशन लैये के जेबै हम। कतऽ गेल रे ओना रे? पानि पिए गेल। ए, तोरा एक एक एकटा ओहिने मे पीते। सुन न, बड़का पोखरि है तऽ खुना के राखि देने तैयो। एहन ई सुन, ई पानि तोरा इंटरनेशनल पानि छै ई पानि। तू सुन। हाँ। ई पानि जे तू एक एक बेर जे पी लेती ने हाँ। मिस्टेको से, तऽ एहि सबके तू ओवरटेक कर। एक एक बेर पिया दिअ कहियो। ले तऽ आब तू एडमिशन लायक के तऽ नहिये भेली। नहीं नहीं, एक एक बेर चांस दे दे, एक एक एके दे, एक एके टा प्रश्न। काका, दे दो। एके दे। एक दे। अपने की काम दए कर। दिया? दे, पूछा एक दे पैसा। एके दे कुछ। अभी तक लाइट नहीं दिलिए तो हम चल जाते अपने। लास्ट चांस। हाँ, लास्ट। आप रुक। What is your name? हाँ? What is your name? My name is Chhotu Lal. Chhotu Lal. हाँ। Very good. Very good. Very good. Very good. आब ई कनि लाइन पर चलि एलो। ले, की करबही? तोरे गाम घर के छियो, ताहि लए कऽ हम एकरा राखि दै छियो। पास नहीं तो- हेबै ना, ए, लोकसेवा चुप पास ना। हेबै ना। बेसी बजबी फेर नामे काटि देबो। अच्छा नहीं। आब तऽ बुझि लिए दूटा तेजगरा विद्यार्थी के बीच में एकटा भुसकुलबो ढेक जाइ छै। हाँ हाँ। बुझै छी ने? हाँ। गमै छै हमरो दोगे दो कान निकलि जाय। हाँ। ताहि लए कऽ तोरो राखि दै छियो। अच्छा। पढ़े तऽ तू लास्टे भुसकुल छी। हाँ लास्टे छियै। लेकिन आब हाँ। तैयारी नीक से करिह। ठीक छै। पढ़ाबै छियो हाँ। ताहि हिसाब से, बुझली कि ने? अच्छा। ले तऽ आइ तोरो के आइ के पढ़ाई तोरो के एते अंत भेलो। ठीक छै। काल्हि से फेर अपन काल्हि से कते बजे हेबै? आँय? कते बजे? काल्हि से तोरो के 9:30 भरि दुपहर की साँझे तक? ए चुप ना, भरि हाँ। दुपहर स्कूलवा पढ़े लिखे के साढ़े बारह खाली के जे कते काल्हि से तोरो के ठाक के हाँ। अपने टाइम से। घड़ी नहि छै तऽ अपने टाइम केना हेतै? तऽ ओ तऽ हंडी मुड़ी ढिका दिया एना एना करिया तब टाइम देखबी। हंडिये मुड़ी कहियो ढुके ढुके ना सर। घड़ी नहि छै तऽ हम किन हम किन देबो। सर यौ भुखले हेबै खा कऽ। आँय? भुखले हेबै खा कऽ। लेकिन बुझे वाला विद्यार्थी छियै। बात तऽ ठीके कहली रो। हमरा आर गरीब छियै। तोरा आरके की करिह तऽ भोरे जे उठिह ना तऽ पहिले तोरा आरके बसिया भात खा ले। दाँत नहि मलबै हो? नहि दाँत मलबी भए गेलो विधिये भूस भए जेतै। आरो तोरो आरके की करिह, दाँत नहि मलिह, मुँहो नहि धोइह, की करिह पहिले माय बाप के उठे से पहिले बसिया भात उगरल रहै छै ने से उठि कऽ आ तोरो के तुरते खा लिह। गपागप। हाँ गपागप खाइते रहिह। हंडिये मुड़ी दए दो। हाँ जेना हेतौ तेना खाइह। तू देना उ छ खा लिह, बुझली? आ एक लोटा एकदम जते सकबी तते पानि पी लिह मस्त से। तू एना के इंटरनेशनल बनला। और अरे तो बसिया भात खा कऽ केहन केहन बड़का बड़का राष्ट्रपति बनि गेल छलै। तू आ इंटरनेशनल। तोरा आरके ताहि खातिर ई ज्ञान तोरा आरके के देतै? उ तऽ छेबे करै। दिस is सुतारू काका इंटरनेशनल। इंटरनेशनल। या या। या या। देख तोरो के बसिया भात खा लिह आ सीधे 9:30 बजे चलि आइह एते। हम तऽ आधे अंडी खेबै, ई सब कते खेतऽ? आब जते हेतौ तते हमरा आर खेबै। भरि अंडी खाय बला हमरा छियै। भरि अंडी। सब जाने बुझे वाला। ले तऽ जो। चल जाइए, चल जाइए। ले जो। नहीं जाइए के मन नहीं। तऽ बैठ रह। नहीं नहीं जाइए। समझे थे बाप रे बाप, तऽ हमर हालत तऽ पंचर करिए देलकै या और हमरा पागल बना देतै। आर्यो दर्शक वृंद सब, अहाँ सब चिन्हते हेबै हमरा, हम इंटरनेशनल छुतारू काका। देखलियै केहन केहन दुनिया में मास्टर सब रहै छै। एहन एहन मास्टर सब से बचि कऽ रहब, नहि तऽ अहूँ सबके धियापुता लगानी लगाबै लेकिन आबैत कला मार के आयत जीरो आ सिखायत धियापुता के खाय लए बसिया भात आ घैचब लाते लात आ तैयो ने पढ़ि कऽ हैत पास। लिअ धन्यवाद।